नमस्कार आदित्य आर्ट्स क्लास में अहाँ सबके स्वागत अछि। आइ के जे क्लास अछि, क्लास बारहवीं मैथिली के टॉप 100 मोस्ट वीवीआई सेलेक्टेड ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ हम आयल छी। अहाँ सब फटाफट अहाँ अपना मित्र दोस्त सबमे शेयर कऽ दियौ वीडियो के, जाहिसँ हुनका सबके पता चलि जे क्लास स्टार्ट भऽ गेल अछि। आइ लाइट के समस्या के लऽ कऽ क्लास देर से स्टार्ट भऽ रहल अछि। तऽ जानबै आइ के क्लास में मोस्ट 100 यानी कि 100 वीवीआई क्वेश्चन देखबाक भेटत की की हो। तऽ जल्द जल्द की करियौ, अहाँ सब अपना मित्र दोस्त सबमे शेयर कऽ दियौ फटाफट। Hassle-free investments at your fingertips. चलू क्लास स्टार्ट कर रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके मनबोधक रचना अछि। जानबै विद्यापति वंदना, जानकी परिणय, सोहर की बाल लीला। चलू अहाँ सब बहुत बढ़िया सब अहाँ सबके जवाब आबि रहल छै डी डी एकदम सही छै। मनबोधक रचना के अगर बात करल जाय तऽ बाल लीला अछि, कथी? बाल लीला। ठीक, की भेल अहाँके? बाल लीला। दू अछि अहाँके नूतन स्वर कविता रचना के छथि? नूतन स्वर कविता रचना के छथि? सोमदेव, लाल दास, गोविंद, गोविंद दास, गोविंद झा। तऽ अहाँके दू के उत्तर भऽ जेतै। बहुत बढ़िया भाई, डी यानी कि पंडित गोविंद झा। तीन अछि अहाँके गोविंद दासक रचना अछि। गोविंद दासक रचना अछि छुतहर, विद्यापति वंदना, चिनगी, आवाहन। तीन के गोविंद दासक रचना अछि छुतहर, विद्यापति वंदना, चिनगी, आवाहन। तऽ तीन की बतै अहाँके एकदम से राइट बी भऽ जेतै, यानी कि विद्यापति वंदना। गोविंद दासक रचना के अगर बात करल जाय तऽ विद्यापति वंदना और कुसुम वंदना दुनू अछि। क्वेश्चन 4 छै अहाँके उठा कृषक कविता रचयिता के छथि? उठा कृषक कविता रचयिता छथि मंतेश्वर झा, आरसी प्रसाद सिंह, सोमदेव, मार्कंडे प्रवासी। तऽ 4 के बजते अहाँके उत्तर ध्यान एकदम वाह मनीषा, 4 के सी, सोनू मुखिया, 5 पर छी अहाँ, नेहा कुशवाहा। धन्यवाद जे सी बता रहल छी, 4 के एकदम सही अछि अहाँके उठा कृषक यानी कि सोमदेवक रचना अछि। केना के? सोमदेवक। क्वेश्चन नंबर 5 अछि अहाँके काशीकांत मिश्र। काशीकांत मिश्र मधुपक रचना अछि सदस्य संगीत, मनुखक जीवन, बाढ़िक हकरोश की छुतहर। 5 के बहुत बढ़िया धन्यवाद। तऽ 5 के काशीकांत मिश्र मधुपक रचना के बात करल जाय तऽ हिनक कृति अछि अहाँके छुतहर। कथी? छुतहर अहाँके हिनक कृति छै। ठीक ने? किनक? काशीकांत मिश्र मधुप जी के। चलू सबसे पहिले ध्यान देबै अहाँ सब जते अखन तक जुड़लो हन, अहाँ सब वीडियो के लाइक सबसे पहिले कऽ दियौ, और जे चैनल पर पहिल बार जुड़ रहल छियै कम से कम सब्सक्राइब तऽ अवश्य कऽ दियौ। की एक बार अहाँ सबके लेल मैथिली के निबंध हुए, संक्षेपण हुए, केना के लिखै छै मैथिली में, संक्षेपण केना के लिखै छै अहाँके मैथिली में आवेदन पत्र, ओ वीडियो लऽ कऽ हम आबि रहल छी। ठीक, क्वेश्चन नंबर 6 अछि अहाँके महामहिम परमेश्वर झा रचना अछि। महामहिम परमेश्वर झा रचना अछि अधोगति, हाथीक दांत, सीमंतनी, टुटकिलक जात। तऽ 6 के बजते अहाँके महामहिम परमेश्वर झा रचना के बात करल जाय तऽ की छै अहाँके सीमंतनी छै। कथी? सीमंतनी। क्वेश्चन 7 अछि अहाँके रूना कथा कथाकार छथि राजकमल चौधरी, मनमोहन झा, ललित, प्रभास कुमार चौधरी। 7 के यानी कि रूना कथा कथाकार के छथि अहाँके तऽ मनमोहन झा। की बोलते अहाँके? मनमोहन झा द राइट आंसर। की बोलते यौ? बी भऽ जेतै, ठीक ने? चलू बहुत बढ़िया। क्वेश्चन नंबर 8 अछि अहाँके डॉक्टर भीमनाथ झा के निबंध अछि। डॉक्टर भीमनाथ झा के निबंध अछि मैथिली साहित्य में नचारी, राष्ट्रीय एकता के महत्व, अधोगति। डी में अहाँके मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा। तऽ 8 के जे अहाँके उत्तर की भऽ जेतै? बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब आबि रहल अछि, 8 के उत्तर आबि गेल छै। तऽ आर की बचतै अहाँके डी यानी कि मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा। 9 अछि अहाँके सीमक लत्ती कथा कथाकार के छथि? सीमक लत्ती कथा का कथाकार के छथि? ललित, डॉक्टर उषाकिरण खान, मनमोहन झा कि राजकमल चौधरी के? सीमक लत्ती कथाकार के छथि यौ? 31 तारीख के अहाँके मैथिली के क्वेश्चन बैंक की क्लास होत, ठीक। चलू क्वेश्चन 9 अछि अहाँके सीमक लत्ती कथाकार के छथि? ललित, डॉक्टर उषाकिरण खान, मनमोहन झा कि राजकमल चौधरी? ध्यान देबै 9 के सीमक लत्ती जे कथा छै, कथा के रचनाकार के नाम पूछल गेल अछि तऽ डॉक्टर उषा किरण खान जे छै ध्यान देबै अहाँके सीमक लत्ती के छियै कथाकार छियै। 9 के be the right answer. Question number 10 अछि अहाँके ज्योतिश्वरक रचना अछि। ज्योतिश्वरक रचना अछि अधोगति, बड़ा दिनक धूमधाम, ऋतु वर्णन, और डी अछि अहाँके doctor sir C V Raman. जानबै तऽ अहाँके 10 के एकदम से अहूँ सबके जवाब आबि रहल एकदम से सही, यानी कि ज्योतिश्वर रचना के बात करल जाय तऽ अहाँ की छै ऋतु वर्णन। क्वेश्चन नंबर 11 अछि करै छी गामक गाम सुडा, करै छी गामक गाम सुडा कविताक पाँति अछि। आ वहाँ नूतन स्वर उठा कृषक चिनगी। करै छी गामक गाम सुडा कोन कविताक पाँति अछि? 11 के की बचत उत्तर अहाँके डी भऽ जेतै, यानी कि चिनगी। जानते छी ने एगो लुत्ती से की होइ छै, एक घर से दू घर, दू घर से अहाँके गाँव के गाँव सुडा भऽ सकै छै, ठीक ने? तऽ करै छी गामक गाम सुडा के कोन कविताक पाँति अछि तऽ अहाँके चिनगी पाठसँ लेल गेल अछि। 11 के बचत अहाँके डी भऽ जेतै। चलू क्वेश्चन 12 अछि अहाँके सीमंतनी कोन प्रकारक कथा थिक? शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक। सीमंतनी कोन प्रकार कथा थिक? शिक्षाप्रद, ऐतिहासिक की पौराणिक? तऽ सब अहाँ सबके पता अछि सीमंतनी छै अहाँके चलू बहुत बढ़िया, यानी कि शिक्षाप्रद ए द राइट आंसर भऽ जेतै, सही छै। क्वेश्चन 13 छै अहाँके राष्ट्रीय शक्ति कोन बात पर अवलंबित अछि? जनसंख्या, एकता, सैनिक बल, युवा वर्ग। की यानी कि कोनो राष्ट्र के, कोनो देश के शक्ति कोन बात पर अवलंबित अछि? तऽ जानते छी अहाँ सब कोनो देश के एकता छै अहाँके, एकता के बल पर कोनो देश के शक्ति अवलंबित होइत अछि, यानी कि राष्ट्रक शक्ति जे छै अहाँके एकता के बल पर अवलंबित होइत अछि। तऽ 13 के बचते अहाँके बी यानी कि एकता। क्वेश्चन नंबर 14 छै अहाँके कन्याकुमारी देशक कोन भाग में अछि? उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम। कन्याकुमारी देशक कोन भाग में अछि? उत्तर में, दक्षिण में कि पूरब में कि पश्चिम में? चलो बहुत बढ़िया, गौरीशंकर 14 के बी यानी कि दक्षिण में। 15 छै अहाँके हाथीक दांत एकांकी रचयिता के छथि? प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, हरिमोहन झा, गोविंद झा, डॉक्टर भीमनाथ झा। हाथी दांत एकांकी के रचयिता के अगर बात करल जाय के छै यौ? ध्यान देबै तऽ प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह यानी कि 15 के ए भऽ जेतै। की बतै अहाँ 15 के? ए। क्वेश्चन नंबर 99 16 छै अहाँके, गोविन्द दासक अपन गोविन्द दास अपन काव्य गुरु किनका मानै छथि? गोविन्द दास अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? नीतू अखन जुड़लो हन, सोनू मुखिया, गौरीशंकर, मनीषा। गोविन्द दास अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? ज्योतिश्वर के, लोचन के, मनबोध के, विद्यापति के? देन गोविन्द दास जे छै अहाँके विद्यापति के अपन काव्य गुरु मानै छथिन। किनका? विद्यापति के गोविन्द दास अपन काव्य गुरु मानैत अछि। चलू बहुत बढ़िया मनीषा दी बतेलहुँ अहाँ। क्वेश्चन नंबर 17 छै अहाँके, मैथिली कोन कविता गीत के नारिकक फल के समीप कहल जाइत अछि? विद्यापति, गोविन्द दास, लोचन, मनबोध। मैथिली कोन गीत कवि कवि के गीत के नारिक फलक समित समित कहल जाइत अछि? अहाँ 17 के उत्तर के बते अहाँके बी यानी गोविन्द दास। क्वेश्चन नंबर 99 18 छै, घट घट में वासी ब्रह्मा एक कोन कविता के पांति अछि? चिन्हगी, छुतहर, आवाहन, नूतन स्वर। तऽ 18 के अहाँके उत्तर भऽ जेतै यानी घट घट में वासी ब्रह्मा एक कोन कविता के पांति अछि? तऽ छुतहर के पांति छै। कथी के? छुतहर के। 18 के B the right answer. Question 19 अछि अहाँके, राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? छायावादक, रहस्यवादक, प्रगतिवाद की प्रयोगवाद? राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? तऽ 19 के अहाँके जे उत्तर भऽ जेतै डी यानी कि प्रयोगवाद। चलू क्वेश्चन नंबर 20 अछि अहाँके, गद्यक विकास कोन काल में भेलनि? प्राचीन काल, मध्य काल, आधुनिक काल की शून्य काल? तऽ यानी 20 के अहाँके भऽ जेतै बी यानी कि मध्यकाल। ठीक, कोन काल में? मध्यकाल में। क्वेश्चन नंबर 21 अछि अहाँके, ललका पाग कथाकार के छथि? जा ललका पाग कथाकार के छथि यौ? 21 नंबर के थोड़ा पीडीएफ में समस्या छै, पीडीएफ गड़बड़ भऽ गेल छै ने 21 के। जानबै ललका पाग के छै अहाँके राजकमल चौधरी, पीडीएफ गड़बड़ अछि अहाँके। 22 अछि अहाँके, बड़ा दिनक धूमधाम के शीर्षक निबंधक लेखक के छथि? ललित, जगदीश चंद्र झा, भाग्यनारायण झा की भीमनाथ झा? तऽ अहाँके 22 के उत्तर भऽ जेतै की तऽ बी यानी कि जगदीश चंद्र झा। बड़ा दिनक धूमधाम शीर्षक निबंधक के रचनाकार के बात करल जाय। चलू क्वेश्चन नंबर चलै छी 23 पर। ई 23 नंबर क्वेश्चन छी, पृथ्वीपुत्र उपन्यास किनकर अछि? ललिता के, मनमोहन झा के, हरमोहन झा के, राजकमल चौधरी के? पृथ्वीपुत्र किनकर उपन्यास किनक अछि? ललित के, मनमोहन झा के? 23 के अगर बात करल जाय तऽ 23 के बचत अहाँके ए ललिता के। प्रश्न 24 अछि अहाँके, ई 24 नंबर क्वेश्चन छै अहाँके, रागिनी कतऽ नौकरी करै छल? अस्पताल में, ऑफिस में, स्कूल में, कतहु नहि। तऽ रागिनी अहाँके शिक्षिका छलिन, शिक्षिका जे छै अहाँके अस्पताल में तऽ नौकरी करतै नहि, कतऽ करतै? तऽ अहाँके स्कूले में ने करतै यौ। ई तऽ अहाँके 24 के सी भऽ जेतै। 25 अछि अहाँके, बाबी शीर्षक कहानी कहानीकार के छथि? प्रभास कुमार चौधरी, राजकमल चौधरी, राजकमल चौधरी, भाग्यनारायण झा, भीमनाथ झा? तऽ देनबै 25 के अहाँके उत्तर भऽ जेतै Prabhas Kumar Chaudhary, A the right answer. 26 अछि अहाँके, सोनक ममता किनकर अछि? भाग्यनारायण झा, मनमोहन झा, ललित, राजकमल चौधरी? तऽ 26 के बचते अहाँके ए जानबै भाग्यनारायण झा, यानी कि सोनक ममता किनकर कृति अछि? तऽ भाग्यनारायण झा के। क्वेश्चन 27 अछि अहाँके, ओझा छथि डॉक्टर भीमनाथ झा, मंतेश्वर झा, डॉक्टर जगदीश चंद्र झा की मनमोहन झा। देखिए ओझा लेखे गाम बता, मुहावरा के अर्थ बताबे के अछि। ना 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 मुहावरा नहीं अछि यौ। ओझा लेखे गाम बता, रचनाकार के नाम बताइयो की। ओझा लेखे गाम बता के रचनाकार छै ने मंतेश्वर झा लिखने छथिन के, मंतेश्वर झा छै ओझा लेखे गाम बता के लिखने छथिन अहाँके मंतेश्वर झा। क्वेश्चन 28 अछि अहाँके, जट जटिन कोन पर, जट जटिन कोन परिस्थिति में खेलावल जाइत अछि। यानी कि जानै छियै ने जट जटिन सुनने हेबै अहाँ सब नाम, जट जटिन जे जे होइ छै महिला सब जे राति के खेलाइ छथिन, कोन कारणसँ? बरखा बेसी भेला पर, बरखा नहि होला पर, जाड़ बेसी पड़ला पर कि गर्मी बेसी पड़ला पर? जानिते छियै जखन वर्षा नहि होइत अछि ने तखन महिला सब राति के मौसम में जट जटिन खेलाबैत अछि, जाहिसँ इंद्र भगवान प्रसन्न भऽ कऽ की भरपूर वर्षा दै छै। की तऽ बरखा नहि होला पर कथी हेतै? बरखा नहि होइ छै ने तखन जे छै महिला सब राति में की करै छै अहाँके जट जटिन खेलाइ छै। 28 के भऽ जेतै अहाँके बी, यानी कि बरखा नहि होला पर। 29 अछि अहाँके, कुसुम वंदना कविता कवि के छथि? मधुप जी, किरण जी, गोविंद दास, मनबोध। कुसुम वंदना होय चाहे विद्यापति वंदना होय, दुनू के रचनाकार के छै अहाँके तऽ गोविंद दासे। कुसुम वंदना होय चाहे विद्यापति वंदना, दुनू के रचनाकार के छै अहाँके गोविंद दास। चलो क्वेश्चन नंबर 90 30 अहाँके, बाल लीला शीर्षक कविता कवि के छथि? गोविंद दास, बोध, मधुप जी, मधुप जी की लालदास। 30 नंबर क्वेश्चन ध्यान देबै। तऽ अहाँ सब जवाब आबि रहल अछि अहाँके गौरीशंकर, मनीषा, नेहा कुशवाहा, राजा यादव पार, कोमल कुमारी नोडेगा। बाल लीला शीर्षक कविता के कवि के छथि? के छै यौ? तऽ अहाँके मनबोध छथि। 31 अछि अहाँके, उषा हरण किनकर कृति अछि? उषा हरण किनकर कृति अछि? हर्षनाथ झा के, गोविंद दास के, सोमदेवक की मनबोधक के? तऽ 31 के की बोलते अहाँके ए, यानी कि हर्षनाथ झा के। 32 अछि अहाँके, लाल दासक निधन कहिया भेलनि? 1920, 1921, 1922, 1923 में लाल दास के मृत्यु कहिया भेलनि? यानी 1921 में। कहिया? 1921 में। 32 के बी the right answer. 33 अछि अहाँके, काशीकांत मिश्रक, काशीकांत मिश्रक पिताक शीर्षक अछि सोहर, छुतहर, नूतन स्वर की चिनगी। तऽ यानी भाई 33 के बते अहाँके बी, यानी कि काशीकांत मिश्र मधुपक रचना के बात कयल जाय तऽ की छै अहाँके छुतहर, की छुतहर। क्वेश्चन नंबर 34 अछि अहाँके, विजेता विद्यापति, विजेता विद्यापति किनकर रचना अछि? डॉक्टर काशीनाथ झा किरण, श्री सुरेंद्र झा सुमन, ललित या मनबोध। तऽ 34 नंबर के पूछल रहने भाई, पूछल गेल अछि अहाँके सबके विजेता विद्यापति किनकर रचना अछि? 34 नंबर क्वेश्चन है। विजेता विद्यापति रचनाकार के अगर बात करल जाय तो अहाँके डॉक्टर काशीनाथ झा किरण, डॉक्टर काशीनाथ झा किरण। क्वेश्चन 35 अछि अहाँके, स्मृति कण किनकर रचना अछि? भुवनेश्वर सिंह भुवन, श्री सुरेंद्र झा सुमन, ललित, मनबोध। तऽ जान भाई 35 के अहाँके उत्तर भऽ जेतै स्मृति कण किनकर रचना अछि? तऽ भुवनेश्वर सिंह भुवन के। किनकर? भुवनेश्वर सिंह भुवन के। 36 अछि अहाँके, मिथिला शोक कोन नदी के कहल जाइत अछि? अहाँ सबके पता छै मिथिला के शोक कोन नदी के कहल जाइ छै यौ? कमला के, बागमती, कोसी के कि बलान के? सबके पता छै मिथिला के शोक कोनो और के नहि कोसी के मिथिला नदी यानी मिथिला के शोक कहल जाइ छै। कथी के? कोसी के मिथिला के शोक नदी कहल जाइ छै। की सुशीला इतना जल्दी भूल गए sir ji. Payal Podar good evening sir. अच्छा, नेहा राजा यादव, मनीषा 38 के ए, अहाँ 38 पर छी। राधे राधे सर। चलो सबको राधे राधे। दंदियो तऽ अहाँके 37 अछि अहाँके गोबरक दुश्मन के थिक, तऽ जानते छी ने गोबर के दुश्मन के छियै? तऽ चूल्ही के छियै, चूल्ही। यानी कि गोबर के गोइठा चिपड़ी बना कऽ लोक सब की करै छै अहाँके चूल्ही में डाहि दै छै। एहिके लेल गोबर अपन दुश्मन किनका मानै छै? तऽ चूल्ही के। केकरा? चूल्ही के। की केकरा? चूल्ही के। 38 अछि अहाँके पंडित गोविंद झा कविताक शीर्षक अछि नूतन स्वर। पंडित गोविंद झा के कविताक शीर्षक अछि नूतन स्वर, मनुखक जीवन, सरस संगीत, उठा कृषक। जानबै तऽ 38 के बोलते अहाँके नूतन स्वर, A the right answer. Mamta Kumari hi sir. Komal Kumari 30 का ए you, क्या है ये ए you? Question 29 है अहाँके उठा कृषक, ठीक, कथा कविता निबंध के एकांकी छियै यौ। 39 के, सॉरी 39 ना, उठा कृषक की ठीक, कथा कविता के निबंध। तऽ ध्यान भाई अहाँके की भऽ जेतै? तऽ कविता छियै। उठा कृषक कथी छियै? कविता। Manisha hello sir. Hello Manisha hi. 40 अहाँके विकट पाहुन एकांकी किनकर रचना अछि? मार्कंडे प्रवासी, ललित, मंतेश्वर झा के सोमदेव। 40 के विकट पाहुन एकांकी किनकर रचना अछि? अहाँके मंतेश्वर झा के। किनकर? मंतेश्वर झा के। 41 अहाँके उत्साह के विपरार्थक शब्द होइत अछि। उत्साह के विपरार्थक शब्द होइत अछि खुशी, प्रसन्न, अनुत्साह। उत्साह के विपरार्थक शब्द की होइ छै यौ? अभी मनीषा को ज्यादा नहीं, 30 का नहीं हुआ। अच्छा 30 का हुआ था मनीषा, हाँ क्वेश्चन। अच्छा ये बाल लीला नहीं हुआ था। बाल लीला शीर्षक कविता कवि के छथि? 30 के तो मनबोध नहीं छै के? मनबोध। बाल लीला शीर्षक कविता कवि के छै? तऽ अहाँके मनबोध। अब भऽ गेलै ने? चलू 40 पर। तऽ विकट पाहुन एकांकी किनकर रचना अछि? तऽ 40 के भऽ गेलै अहाँके सी, यानी कि मंतेश्वर झा। उत्साह के विपरार्थक शब्द होइत अछि। उत्साह के उल्टा यानी विलोम की हेतै? खुशी, प्रसन्न, अनुत्साह कि दुखी? की होतै अहाँके? उत्साह के अनुत्साह, अनुत्साह यानी कि 41 के सी the right answer. चलू तऽ सबसँ पहिले अहाँ सब जते आदमी जुड़ल छी, रिया रिचा अखन जुड़ल हो अहाँ, अहाँ सब एहि सेशन के सबसँ पहिले अहाँ लाइक करू, और जे पहिल बेर जुड़लो हन तऽ सब्सक्राइब जरूर कऽ दियौ यौ। देखियौ अखन तक 18 गो मात्र केने छी अहाँ सब लाइक, छी 13 गो, 23 30 गो। वाह, भारती कुमार शाह सर मैंने 44 तक आंसर दे दिए, बहुत अच्छा। पायल पौधा सर लाइक कर दिए हैं। जानकी राधे राधे सर जी, राधे राधे जानकी सर मैं कर दिया। चलो बहुत अच्छा। चंदर हम कर दिए हैं लाइक। नेहा कुशवाहा सर लाइक कर दिए हैं, वेरी गुड, बहुत अच्छा। चलो भाई, तो 42 की बोलते हैं दुर्गम के विपरार्थक शब्द होइत अछि, तो दुर्गम के विपरार्थक होइत अछि अहाँके सुगम। 43 अछि अहाँके स्वदेशक विपरार्थक शब्द होइत अछि प्रदेश, स्वदेश के विपरार्थक प्रदेश, अपन देश, दूर देश कि दोसरक देश। भाई तो 43 के उत्तर भऽ जेतै भाई स्वदेश। स्वदेशक विपरार्थक शब्द कथी? स्वदेशक विपरार्थक शब्द की अहाँके प्रदेश। स्वदेश यानी कि अपन देश और दोसरक देश छै ने। स्वदेश के मतलब की होइ छै यौ? अपन देश, अपन देश के उल्टा के हेतै प्रदेश। क्वेश्चन 44 अछि अहाँके आकाशक परिभाषित शब्द होइत अछि धरती, पाताल, समुद्र, नभ। आकाशक परिभाषित शब्द होइत अछि धरती, पाताल, समुद्र, नभ। भाई तो 44 के अहाँके उत्तर भऽ जेतै कथी के? 44 के डी यानी कि नभ। की बोलती हो? तो नभ। आकाश के परिवाची शब्द की बोलते अहाँके नभ भऽ जेतै। कुछ 45 अछि अहाँके उत्कृष्ट के परिभाषित शब्द होइत अछि नीक, निकृष्ट, सर्वश्रेष्ठ की खराब। तऽ जन भाई 45 के अहाँके भऽ जेतै ए यानी कि उत्कृष्ट के परिभाषी नीक भऽ जेतै। की बोलते अहाँके? नीक हेतै, निकृष्ट नहि हेतै, उत्कृष्ट के परिभाषी। 46 अछि अहाँके सर्वनामक कतेक भेद अछि? 5, 4, 6, 7। सर्वनामक कतेक भेद अछि? सर्वनामक कतेक भेद अछि? 5, 4, 6 या 7। भाई 46 के, तो 46 के बच्चा अहाँके, चलू वेरी गुड, बहुत अच्छा। सबके जवाब आबि रहल छै अहाँके सी सी यानी कि 6। संधि के भेद अछि 3, 4, 5, 6। संधि के भेद कते अछि यौ? चलो बहुत बढ़िया। बहुत अच्छा। भाई संधि के अहाँके 3 गो भेद होइत अछि। क्या गो? 3 गो। 48 अछि अहाँके जे कम बाजय के एक शब्द होइत अछि। ई बताओ, स्पीड कर छै तब समस्या, स्लो केलहुँ तब समस्या। बताइयो, जे कम बाजय एक शब्द होइत अछि अल्पभाषी, मितभाषी, बचाल कि बौक। 48 के यानी जे कम बाजय वाला की कहबै अहाँके? मितभाषी। कथी? मितभाषी। 49 अछि जे पहिने कहियो नहि भेल के होय एक शब्द होइत अछि अपूर्व, आश्चर्य, अभूतपूर्व की कठिन। जे पहिने कहियो नहि भेल, जे पहिने कहियो नहि भेल के लेल एक शब्द की भऽ जेतै? तऽ यानी भाई की बोलतै? अभूतपूर्व। की बोलतै यौ? अभूतपूर्व। की क्वेश्चन नंबर 50 अछि अहाँके विष्णुक उपासक एक शब्द होइत अछि। विष्णुक उपासक एक शब्द होइत अछि साक्ष, शैव, वैष्णव, अघोरी। भाई तऽ 50 के अहाँके उत्तर भऽ जेतै यानी कि विष्णुक उपासक के वैष्णव, यानी कि 50 के सीधा राइट आंसर। 51 अछि अहाँके राजकमल चौधरी के रचना अछि ऋतु वर्णा, अधोगति, रूना, ललका पाग। तऽ राजकमल चौधरी रचना अछि 51 के अहाँके उत्तर के भऽ जेतै अहाँके डी ललका पाग। ठीक। चलू, 52 के बाल लीला के रचयिता छथि मनबोध, लालदास, सोमदेव, गोविंददास। बाल लीला बाल लीला के रचयिता के छथि? कथी के? बाल लीला के रचयिता पूछल गेल अछि भाई। तऽ 52 के अहाँके भऽ जेतै उत्तर एकदमसँ ए भऽ जेतै, यानी कि मनबोध। 53 छै अहाँके मैथिली साहित्य नचारी, मैथिली साहित्य में नचारी रचनाकार छथि ललित, मनमोहन झा, कुमार गंगानंद सिंह, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रेष्ठ। 53 के मैथिली साहित्य में नचारी रचनाकार के बात अगर करल जाय तऽ के छै यौ? फटाफट अहाँ सब कमेंट कर बताउ तऽ के छै। चलू, बहुत बढ़िया, वेरी गुड। श्रवण कुमार चांदनी, रिया रिचा, वीरेंद्र कोमल, निर्मल सरदार, वाह, गौरीशंकर, वीरेंद्र राजा यादव पार, मनीषा, बहुत बढ़िया। ध्यान भाई, अहाँ सबके एकदम से सही जवाब अछि, यानी कि doctor Durganath Jha Shrish the right answer. की अहाँके डी भऽ जेतै ने। चलू, 54 छै अहाँके लाल दासक रचना अछि जानकी परिणय, सोहर, नूतन स्वर के सरस संगीत है। धन्य भाई, तऽ 54 के अहाँके उत्तर भऽ जेतै ए, यानी कि Janaki Parinay, A the right answer. Question number अच्छा 54 दोबारा आबि गेलै। 55 छै अहाँके रूनाक रचनाकार छथि मनमोहन झा, ललित, भागन नारायण झा, प्रोफेसर माइनन मिश्र। तऽ 55 के अहाँके उत्तर भऽ जेतै ए, यानी कि Manmohan Jha the right answer. की होतै अहाँके मनमोहन झा। 56 छै अहाँके काशीकांत मिश्र मधुपर रचना अछि चिनगी, छुतहर, सोहर, बालीला। तऽ 56 के जे उत्तर भऽ जेतै अहाँके बी, यानी कि छुतहर। 57 छै अहाँके अधोगति रचनाकार छथि महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झा, बी ज्योतिश्वर, सी अछि अहाँके ललित, डी अछि अहाँके सीमक लती। तऽ 57 के जे अहाँके उत्तर के भऽ जेतै 57 के ए, यानी कि महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झा। 58 छै अहाँके मंतेश्वर झा के रचना अछि सरस संगीत, नूतन स्वर, मनुखक जीवन की सोहर। तऽ 58 के जे उत्तर भऽ जेतै यानी कि सी, मनुखक जीवन। 59 अछि अहाँके सीमक लत्ती रचनाकार छथि, सीमक लत्ती रचनाकार के छथि? ऑप्शन नंबर ए अछि अहाँके भीमनाथ झा, मनमोहन झा, कुमार गंगानंद सिंह या उषा किरण खान। ध्यान देबै तऽ अहाँ सबके पता अछि सीमक लत्ती के रचनाकार के अगर बात करल जाय तऽ के छै यौ? अहाँके उषा किरण खान के, उषा किरण खान, यानी कि 59 के डी। चलू, क्वेश्चन 61 अछि अहाँके 60 नंबर क्वेश्चन छै ने अहाँके मिसिंग भेल छै। कथी मिसिंग? बुझलियै, 60 नंबर क्वेश्चन नहि अछि, मुदा हम अहाँ सबके बता दऽ रहल क्वेश्चन में जे 60 छलै रहै सोमदेवक रचना अछि, 60 नहि अछि। 60 नंबर क्वेश्चन हम बता दै छी सोमदेवक रचना अछि। तऽ देनबै ऑप्शन नंबर ए अछि अहाँके बाल लीला, बी अछि अहाँके उठक कृषक, सी अछि अहाँके आवाहन आ डी अछि अहाँके छुतहर। देनबै तऽ सोमदेवक रचना के बात करल जाय कोन छै अहाँके? तऽ अहाँके उठक कृषक। कथी? उठ, देनबै उठ कृषक। कथी? उठ कृषक भऽ जेतै ने। ठीक, एनवे तऽ सोमदेवक रचना के बात करल जाय तऽ अहाँके उठ कृषक हिनकर कृति छियै। ठीक ने, ई क्वेश्चन अहाँके मिसिंग छल, एहि के लऽ कऽ हम नहि बतेलहुँ अहाँ सबके। क्वेश्चन देन 61 अछि अहाँके, ऋतु वर्णा कोन पोथी से लेल गेल अछि? ऋतु वर्णा कोन पोथी से लेल गेल अछि? धूर्त समागम, उठा कृषक, आवाहन, छुतहर। तऽ 61 के अहाँके जे उत्तर भऽ जेतै बी, यानी कि उठा कृषक। कि धूर्त समागम कि उठा कृषक, उठल कृषक छै ने यौ, आवाहन कि छुतहर, बतैयौ 61 के 61। यानी कि ऋतु वर्णा कोन पोथी से लेल गेल अछि? धूर्त समागम सँ, उठल कृषक सँ, आवाहन सँ कि छुतहर सँ? चलो देन अगर ऋतु वर्णा के बात करल जाय तऽ अहाँके जे लेल गेल अछि धूर्त समागम, यानी ए the right answer. 62 अहाँके वर्ण रत्नाकर रचनाकार छथि। वर्ण रत्नाकर रचनाकार के छथि? विद्यापति, ज्योतिश्वर, गोविंद दास की मनबोध? तऽ देनबै 62 के द राइट आंसर अहाँ सबके जे भऽ जायत बी, यानी कि ज्योतिश्वर। क्वेश्चन नंबर 63 अछि अहाँके, कोनो राष्ट्रक सुरक्षा समृद्धि राष्ट्रक एकता ही पर निर्भर करैत अछि, किनक कथन अछि? डॉक्टर भीमनाथ झा, डॉक्टर जगदीश चंद्र झा, कुमार गंगानंद सिंह, मनमोहन झा की? यानी भाई तऽ 63 के बचते अहाँके C, Kumar Ganganand Singh the right answer. 64 अछि अहाँके, रूनाक पति के नाम छल। रूनाक पति के नाम की छल? चंद्रशेखर झा, महेंद्र मिश्र, सुरेश सिंह, दिनेश राय। एनवे रूनाक पति के नाम की अछि? तऽ 64 के अहाँके उत्तर की भऽ जेतै? चलू बहुत बढ़िया, अहूँ सबके जवाब एकदम से सौरभ 64 के ए बता रहल छी, वीरेंद्र 64 के, मनीषा 64 के, रिया रिचा 64 के ए, पायल पोदार 64 के बी, गलत है पायल, 64 के अहाँके ए हेतै चंद्रशेखर झा। रूनाक पति के नाम रहे अहाँके चंद्रशेखर झा, बढ़िया से याद कऽ लिअ। रूनाक पति नाम छल कथी? चंद्रशेखर झा। क्वेश्चन 65 अछि अहाँके, हाथी के दांत कोन विद्या के रचना थिक? कथा, एकांकी, कविता, चंपू काव्य। 65 नंबर। बहुत बढ़िया गौरीशंकर, 65 के बी बता रहल छी। चलू ठीक छै। तऽ हाथी दांत कोन विद्या के रचना छी? की छी यौ? तऽ अहाँके एकांकी छी। की छी? एकांकी। वाह, वेरी गुड। अहाँ सबके संख्या बहुत कम मैथिलियो में बताउ तऽ। गौरीशंकर, कोमल, पायल पोदार, अनीता, मनीषा, राजा यादव, चंदर, वीरेंद्र, संदीप। मैथिली में संख्या एते से कम अहाँ सबके रहैया। ठीक छै, चलू क्वेश्चन 66 पर। जाग जीत जगजीत चोरावल कोन पदक पांति अछि? बाल लीला के, कुसुम वंदना, सरस संगीत के, विद्यापति वंदना के? तऽ 66 के अहाँके उत्तर के बचते अहाँके जाग जीत जगजीत चोरावल कोनक कथन तऽ पांति अछि, तऽ केनक छियै यौ? जाग जीत जग जीत चोरावल। चलू संख्या तऽ बढ़ल अहाँ सबके 28 ने। जागीत जगजीत चोरावल कोनक कोन पदक पाँति अछि? अहाँके भऽ जेतै की भऽ जेतै? तऽ अहाँ कुसुम वंदना द राइट आंसर। हम चलै छी 67 पर। सोहर में कोन विषय खुशी मनावल गेल अछि? राम जन्मक, कृष्ण जन्मक, हनुमान जयंती के, राम विवाह के? सोहर में कृष्ण जन्मक खुशी मनावल जाइत अछि। 68 अछि अहाँके, मृतिक एक एक के कुम्हारक पदक पाँति अछि? नूतन स्वर, छुतहर, चिनगी, सोहर। तऽ मृतक यानी कि माटी के एक एक कुम्हारक पदक पाँति अछि, यानी कि एकेगो माटि सँ दू प्रकार के घैल बनावल जाइत अछि, के बनबै छै? तऽ अहाँके कुम्हार बनबै छै। ई कोन पदक पाँति सँ लेल गेल अछि? तऽ अहाँके छुतहर सँ लेल गेल अछि। कथी सँ? छुतहर सँ। 69 छै अहाँके आरसी प्रसाद सिंह कोन कॉलेज के प्रधानाध्यापक छलाह? Kosi college Bhagalpur, CM college Darbhanga, TNB college, LS college Muzaffarpur. तऽ 69 के द राइट आंसर बचतै अहाँके सी, टीएनबी कॉलेज। 70 में क्वेश्चन छै अहाँके छथि हमर दुश्मन चूल्हि कोन पदक पाँति अछि? तऽ गोबर थिकुक हम, बहुत आसान छै, कोन के? गोबर थिकुक हम। 71 अछि दांत आंगुर काटब के अर्थ होइत अछि आश्चर्य प्रकट करब, दुख प्रकट करब, संवेदना करब कि निरामिष। 71 के द राइट आंसर के बचतै अहाँके 71 के आश्चर्य प्रकट करब। इसमें 71 अछि, चलू भऽ गेलै ने, 72 देखियौ। आमद के अर्थ होइत अछि, आमद के अर्थ होइत अछि अपमान, अधिकार, आमदनी, अकाल। आमद के अर्थ की होइ छै यौ? आमद के अर्थ की होइ छै? तऽ आमदनी होइ छै। की होइ छै? आमदनी, यानी कि सी द राइट आंसर। 73 नंबर क्वेश्चन छै अहाँके ओ सुन्दर अछि, एहि वाक्य में सुन्दर की थिक? संज्ञा, सर्वनाम, विशेषण की संबंध? ओ सुन्दर अछि, ओ सुन्दरता के छियै? विशेषण छियै। के छियै? विशेषण। 73 के बचतै अहाँके सी। 74 अछि अहाँके सुरसरी के अर्थ होइत अछि यमुना, गंगा, धेमुड़ा, कमला। सुरसरी के अर्थ की होइ छै? 74 के तऽ सुरसरी के अर्थ होइ छै धेमुड़ा, यानी कि सी द राइट आंसर। की बचतै अहाँके? 74 के सी। सर इसका लाइव क्लास करवाए हैं आप? लाइव क्लास सुभाष को लग रहा है इसका लाइव क्लास हो चुका है, पर इसमें से क्वेश्चन तुमको पढ़ते पढ़ते बार बार जो हो रहा है ना क्वेश्चन, इसलिए इसमें से बहुत सारा क्वेश्चन है जो हो चुका है पहले भी, है ना सुभाष? यानी कि बहुत सारा क्वेश्चन जो है रहा है ये भी हो चुका है। ठीक, यानी कि पिछले साल जो है ना बिहार बोर्ड ने यानी कि 4 मॉडल सिर्फ मैथिली का जारी किया था, उसमें से ये दूसरा है। मैंने आपको कल करवाया था पहला, आज ये दूसरा है। ठीक, यानी कि पिछले साल का मॉडल सेट इस बार मात्र एक ही सेट जारी हुआ है। पिछले साल 4 जारी हुआ था, एक मैंने कल करवा दिया और ये दूसरा आज करवा रहे हैं। ठीक है, याद रखेंगे। 70 का बी ही होगा, क्या होगा? कहाँ है क्वेश्चन? अच्छा अच्छा अच्छा, गोबर थिको हम कहलहुँ से छै तऽ हमर दुश्मनक चूल्ही कोन पदक पाँच छै? तऽ अहाँके गोबर थिको हम तऽ चूल्हिए ने छियै अहाँके गोबर के दुश्मन। चलू 75 अछि अहाँके ब्राह्मणक स्त्रीलिंग अछि, ब्राह्मणक स्त्रीलिंग अछि 75 के ब्राह्मणी बोलते, की बोलते अहाँके? ब्राह्मणी। 76 अछि अहाँके ओ खाइत अछि में अछि कोन कालक अछि? तऽ वर्तमान कालक, भविष्य कालक, भूतकालक, पूर्ण भूतकालक। ध्यान देबै तऽ 76 के बचतै अहाँके 76 के, यानी कि वर्तमान कालक। 74 का बी हुआ ना सर जी। 74 सुरसरी के अर्थ देखियौ, सुरसरी के मतलब जानै छियै की होइ छै यौ? सुरसरी 74 में अहाँ कहै छियै गंगा, गंगा नहि हेतै, ने यमुना हेतै, ने कमला हेतै। सुरसरी के मतलब होइ छै सुर की सरी, मतलब कि जानबै। अच्छा अच्छा, सुरसरी मतलब कि जानबै जे सुरो के देवता यानी कि गंगा नदी ने। चलू ठीक छै, यानी कि बजते अहाँके 74 की बी बजते गंगा नदी सुरसरी। चलू ठीक छै, सही बात छै। सूर्य के देवता यानी गंगा नदी। चलू ठीके छै, अहाँके 74 सुधार कऽ लिअ। 74 के अहाँके सी नहि हेतै, धेमुड़ा नहि हेतै, अहाँके बी भऽ जेतै गंगा। तो 76 छै अहाँके 77, अपन पैर पर ठाढ़ होयब, यानी कि अपन पैर पर ठाढ़ होयब के मुहावरा के अर्थ की होइ छै? तऽ स्वावलंबी होयब। यानी ई क्वेश्चन लागै छै कोलको सेट में देल रहै छै, ठीक छै, ताहि दुआरे रिपीट भऽ रहल छै। चलो, प के उच्चारण स्थान की छै? प के उच्चारण स्थान। जनबै तऽ प के अहाँके उच्चारण स्थान के अगर बात करल जाय की बजतै अहाँके? कितना छै यौ? प आ क, नाग, कंठ, ओठ आ तालु। की बजतै? 78 के अहाँके सी भऽ जेतै। की बजतै? 78 के सी भऽ जेतै, ओठ। चलू ठीक छै, ओठ या ओष्ठ जे कहियौ। सर जी, सर जी भोज खाने के लिए, अच्छा। चलू क्वेश्चन 79 अच्छा के एक के उच्चारण स्थान अछि। 79 के एक के उच्चारण स्थान अछि, अहाँके 79 की बजतै अहाँके? कंठ और तालु। मनीषा, क्या बात हो मनीषा। 80 अछि अहाँके आधुनिक विलोम अछि, आधुनिक के प्राचीन। 81 अछि अहाँके आश्रितक विलोम अछि, आश्रितक आश्रितक विलोम अछि, यानी कि केकरो और पर डिपेंड छी तऽ ओहिके उल्टा की भऽ जेतै यौ? अनाश्रित। पी द राइट आंसर। यानी क्वेश्चन नंबर 81 82 अछि अहाँके उल्लू बनायब अर्थ होइत अछि, उल्लूक बुड़बक बनायब, ढहलेल, ठकब। तऽ उल्लू बनायब यानी कि बुड़बक बनायब, यानी 82 की होतै अहाँके बी। क्वेश्चन नंबर 83 अछि अहाँके काटल पर नोन छिड़कब के अर्थ अछि। काटल पर नोन छिड़कब के अर्थ अछि जानबै तऽ दुखी, दुखी के और जानबै दुखी के औरो कष्ट देबै। क्वेश्चन 84 अछि अहाँके चौराहा कोन समास छै? चौराहा की बजतै अहाँके? चारि संख्या छै तऽ द्विगु समास। यानी एनुका क्वेश्चन रिपीट भऽ रहल छै ने। चलू कोई बात नहि। सेट नंबर 2 छलै, देखियौ 4 गो सेट छै मैथिली के, ताहिमे से अहाँके दोसर सेट अछि, 2 गो सेट और अछि, ठीक। तऽ काल्हि हम तेसर सेट करबायब। जाति आधार पर संज्ञा के भेद अछि। 86 के जाति के आधार पर संज्ञा कते भेद छै तऽ अहाँ सबके पता छै। रिपीटेशन काल्हि क्वेश्चन भेबे ने केलै, रिपीट भऽ रहल छै क्वेश्चन सब, अहाँ फटाफट जवाब दियौ ने, किया अहाँ सब एते स्लो चलि रहल छी? चलू तऽ सर हमरा जवाबो नहि दै छियै, दिअ दै छियै, अहाँ फटाफट जवाब दऽ दै छियै। अहाँ सबके हम समय दै छी से अहाँ सब फटाफट जवाब दियौ, ताहिके बाद हम बता दै छी। बताइयो 86 के। चलू देखियौ 85 पर अहाँ सब छियै। सर जी आवाज नहि जा रहल अछि, कियो सुनै छी ने? आवाज जा रहल अछि? 85 के उद्गम, यानी कि उद्गमक आधार पर शब्दक भेद अछि। 85 के तऽ चलू 85 भऽ ने गेलै, नहि भेलै की? उद्गम या उत्पत्ति के आधार पर काल्हि बतेने रहू ने की? उद्गम के आधार पर शब्द के भेद के उद्गम कहियो चाहे उत्पत्ति कहियो, तऽ उद्गम मैथिली में कहल जाइ छै उद्गम और हिंदी में उत्पत्ति के आधार पर शब्द के कते भेद छै? तऽ अहाँके चारि भेद। कते? चारि गो। तत्सम, तद्भव, की इएह छै ने? तत्सम, तद्भव, देश तथा विदेश। गो चारि गो। जाति के आधार पर संज्ञा के भेद जानबै। जाति के आधार पर संज्ञा कते भेद छै यौ? तऽ अहाँके संज्ञा के 5 गो भेद छै। क्या गो भेद छै? 5 गो। यह छै ने जातिवाचक, व्यक्तिवाचक, भाववाचक, समूहवाचक और द्रव्यवाचक। की बोलते अहाँके 86 के डी भऽ जेतै। 88 अछि अहाँके कवि शब्दक स्त्रीलिंग रूप होइत अछि। कवि शब्द के स्त्रीलिंग रूप कोन होइ छै? कवि शब्द के स्त्रीलिंग रूप। चलू बहुत बढ़िया। तऽ नैन भाई 87 के 87 के अहाँके उत्तर की भऽ जेतै? बताइयो फटाफट। ननबे 87 अछि अहाँके कवि शब्द के स्त्रीलिंग रूप की होइ छै यौ? जवाब तऽ आबि रहल छै, मुदा कुछ सही कुछ गलतियो। अहाँ सबके जे सर हमर कमेंटे नहि पढ़ै छै, बताउ। चलू ठीक छै। लो कमेंट। चलू ठीक छै, रह दियौ। यानी की बोलते अहाँके कवित्री ए द राइट आंसर। हम चलै छी 88 पर। स्त्री शब्द के पर्यायवाची शब्द अछि अबला, नारी, कामिनी। तऽ की बोलते अहाँके तीनू। 89 छै अहाँके वायु शब्द के पर्यायवाची शब्द होइत अछि पवन, हवा, बरसा, बसात। डी भऽ जेतै अहाँके 89 के। 91 अछि अहाँके श्री गणेश करब के अर्थ होइत अछि गणेश नाम लेब, गणेशक, अच्छा गणेश के शोर करब, कार्य आरंभ करब, गणेशक पूजा करब। तऽ जानते छी श्री गणेश करब यानी कि कार्य आरंभ करब। चलू 91 रहै छै अहाँके घोटायल, ध्यान देबै, चोटायल, सॉरी, चोटायल सांप के अर्थ होइत अछि। तऽ जानते छी काल्हि क्वेश्चन भेल रहै, तऽ यानी कि सांप के मारि कऽ छोड़ि देब या सांप के मारी कि बैरी। की बोलते अहाँके 91 के काल्हि भेल क्वेश्चन अहाँके चोटायल सांप के अर्थ। चलू बहुत बढ़िया। वीरेंद्र 87 पर छी, गौरीशंकर 91 के बी बता रहल छी, कोमल 91 के डी बता रहल छी। वाह कोमल की बात छै। मनीषा 91 के बी। सर ये सब कल ही हुआ था मैथिली का। हाँ हाँ इधर वाला कुछ रिपीट कर रहा है, एक मॉडल सेट में दिया हुआ था पायल। ठीक है, तो धन्यवाद। 91 के बच्चे यहाँ के बी यानी कि बैरी। 92 छै अहाँके राजकन्या शब्द समासक भेद के अंतर्गत आबैत अछि। राजकन्या कोन समास के भेद के अंतर्गत आबैत अछि? जानबै तऽ 92 के की बचतै अहाँके 92 के राजकन्या यानी कि राजा के कन्या। राजकन्या कोन समास? अहाँके तत्पुरुष समास। कोन समास होतै अहाँके? तत्पुरुष समास। 92 के ए द राइट आंसर। ठीक, क्वेश्चन नंबर 93 छै अहाँके चौराहा शब्द के समासक भेदक अंतर्गत आबै छै। चौराहा शब्द कोन समासक भेदक अंतर्गत आबैत अछि? कर्मधारय, द्विगु, द्वंद्व समास की बहुव्रीहि समास? चौराहा यानी कि चार समारोहों का अर्थात चार रास्ते। की बोलते हैं अहाँके 93 के बी भऽ जेतै। की भऽ जेतै? बी। क्वेश्चन नंबर 94 छै अहाँके चतुर्भुज यानी कि विष्णु कोन समासक भेदक अंतर्गत आबैत अछि? चतुर्भुज यानी कि चार हैं भुजाएं जिनके अर्थात भगवान विष्णु। बोलते हैं कि बहुव्रीहि समास 94 के सी। जी सुनिए। क्वेश्चन नंबर 95 छै अहाँके, वर्ण रत्नाकर किनकर कृति अछि? ज्योतिश्वरक, मनमोहन झा के, ललितक या भाग्यनारायण झा के? 95 95। तऽ वर्ण रत्नाकर किनकर कृति अछि? तऽ अहाँके 95 की बजते ए, यानी कि ज्योतिश्वरक। चलू बहुत बढ़िया, किनकर? A the right answer. Question 96 छै अहाँके, चित्रवर्मा कोन ठामक राजा छलाह? चित्रवर्मा कोन ठामक राजा छलाह? सबके पता छै ने, चित्रवर्मा कोन ठामक राजा छलाह? सबके पता छै कतऽ के? तऽ आर्यावर्त की कोन कोन ठामक? आर्यावर्तक। हम्म चलू ठीक छै। क्वेश्चन नंबर 96 छै अहाँके, 97 छै अहाँके, डॉक्टर गंगानाथ झाक समय पागक दाम कते छलनि? दियौ, डॉक्टर गंगानाथ झा के समय में पाग के दाम कते रहियो? कते रहे? सब पता छै अहाँ सब बताइयो। 1 टका, 2 टका, 4 टका कि 8 आना? यानी कि डॉक्टर गंगानाथ झा के समय में पाग के दाम कते रहे? कते रहे? Sorry sir, I am late but sir जी नहीं दिखाई दे रहा है, नहीं दिखाई दे रहा है। चलिए अब क्वेश्चन तो बस समाप्ति ही होने वाला है। डॉक्टर गंगानाथ झा के समय के पाग दाम कितना रहे? 1 टका रहे। कितने रहे गौरशंकर? 1 टका के। देवनंदन कुमार अखन एलो ना। हाँ, क्वेश्चन 98 छै अहाँके, राष्ट्रीय एकता के महत्व कोन प्रकारक निबंध अछि? विचारात्मक, धार्मिक, हाथी व्यक्तित्व कि सामाजिक? 98 के, 98 के। चलू पायल पौधा 97 के ए, राम बालक 97 के ए, मनीषा अच्छा की नींद आबै छै मनीषा, रिया शर्मा 98 के डी बता रहल छी अहाँ। भाई राष्ट्रीय एकता के महत्व कोन प्रकारक कथा थिक यौ? विचारात्मक, धार्मिक, व्यक्तिगत कि सामाजिक? चलो बहुत बढ़िया। संख्या तऽ छै अहाँ सबके बहुत कम, की छै अहाँ सबके संख्या बहुत कम अछि, छै ने? पुरुष परीक्षा के लेखक बताइयो के छियै? सर वॉइस प्रॉब्लम। पुरुष परीक्षा के लेखक बताइयो। चलू ध्यान देबै तऽ 100 के सब जवाब दऽ रहल छी ए ए, बहुत बढ़िया। ध्यान देबै, पुरुष परीक्षा के रचनाकार अछि अहाँके विद्यापति वंदना। कथी? विद्यापति वंदना। ध्यान देबै तऽ काल्हि ऑफलाइन क्लासमे अहाँ सबके समय 9 बजेसँ विदा समारोह, विदा समारोह। की कोमल, आबि सकै छी कि नहि? धनौलीसँ सीधा बहेरी। तऽ जते भी आर्ट्स क्लासके एहिबेर जे एग्जाम दऽ रहल छी, हुनका सबसँ आग्रह अछि जे काल्हि 9 बजे अहाँ अपन संस्था पर अवश्य पहुँच जाउ। की अहाँ सबके क्लास बारहवीं सबके विदा समारोह अछि, समय अछि 9 बजे। ठीक, कोनो क्लास नहि हैत, ई नहि जे कॉपी लऽ कऽ आबै छी, ठीक ने? काल्हि बस अहाँ सबसँ अन्तिम बार मुलाकात अछि, ठीक ने? चलू, अच्छा नंबर दे दीजिए ना प्लीज, मैथिली का पीडीएफ चाहिए। चलो पीडीएफ लेना है किसको? पायल पोदार। देखो नंबर लो, बट कॉल नहीं आना चाहिए मेरे नंबर पे, किसी का फोन नहीं आना चाहिए। फोन आता है मुझे डिस्टर्ब होता है। क्लास में रहते हैं, कहीं रहते हैं, है नहीं, बार बार फोन करता है। नंबर तो देते हैं, फोन आना नहीं चाहिए किसी का भी। जिसको पीडीएफ चाहिए मैसेज कर देना, हम पीडीएफ सेंड कर देंगे। ठीक है sir ji, good night sir ji, Radhe sir ji. यही है 8340531491, मैसेज कर लेना इस पे। अच्छा, जिसको एक मिला है ना, कल आखिरी क्लास है, क्लास के बाद मेरे पास अब इसके बाद समय बचेगा तो सब जितने भी बच्चे हैं सबको हम पीडीएफ, ढेरों पीडीएफ हम सेंड कर देंगे, और उसका आंसर भी। जैसे आज हम क्लास ले रहे हैं तो ये बोर्ड पीडीएफ जिसको भी चाहिए उसको मैं ये बोर्ड पीडीएफ कल सेंड कर दूंगा, ठीक है? सबको बोर्ड पीडीएफ भी मिल जाएगा। ओके, तो आज की यही क्लास आखिरी है, यानी कि अब जो है कल आप मिलते हैं शाम 7 बजे मैथिली और अन्य क्लासों को लेकर के। तो सबको मेरे से ढेर सारी शुभकामनाएं आपकी आने वाले एग्जाम की। चलिए, अहाँ सबके शुभ रात्रि। ठीक है मनीषा, गुड नाइट। आरामसँ आब आराम करू, पढ़ाइ कुछ कऽ लिअ, ताहिके बाद खाना उना खा कऽ आराम करब, ताहिके बाद सुबह फेरसँ क्लास करबाबैके लेल चलि आयब। फिर से बोलिए ना सर नंबर, नंबर हम भी भूल गए अपना खुद का। चलो सबको Radhe Radhe, good night, sweet dreams, जय श्री राम, जय हिंद, जय भारत।